हमरा दारू की कहाँ करना पिए है? रे? हाँ, भेज दे, भेज दे, छोड़िए। साली के नाम ले रहलो छोड़िए, हमरा छोड़िए, दुआरे देने चलिए। हम की कहबो तो आय? देखिए भंसिया तोरा कनियन से गोर जतवा रहल छौ। यूट्यूबो सब वाला पगला आइ गेलै। एकरा में देखै छियै सनी लियोन के वीडियो भेज देलकै उड़ा। अरे खराब उड़ाब तऽ नहि भए गेलै? टिया छै मोबाइलो नहि साथ दऽ रहलो छै। कम से कम छौड़ा देखो गेलै 10 दिना भए गेलै। बड़ा विचित्र वाला बात छै। बेटी जो पुतहु रहै तऽ कम से कम दिनोमे 3-4 दफ तेलो लगा दे रहै। एखनी बस एगो नहाय छियै 10 दिना से देह हाथ खिच्चै छै। बेटी जो तन हमरा कोटो लए कऽ चलि गेलो छै। ओ एगो लोचा लगा के देखने छै। देखै छियै ओ नहि घुरी फिरी के बस कते घरो द्वार में बैठल रहै। देखी ला घर तऽ आबि रहलो छियै, ठीक छै। बाबूके बातो पर नहि रहबो, बाबूके चक्करमे हम बर्बाद हो गेलो छियै, समझलहो? हमरा नहि सुनेलो करो, बाबू कहलो करो। बाबू की कहबै? तो जोतै ओकरा कहने जाइ छौ? तो भेजै छौ तब ने जाइ छौ। भेजै छौ कहने नहि एलियै। बाबू कहाँ छै? बाबू गेलो हतन कोनो मोगिया के लाइन मारै लए। बाबू दुआरी पर नहि छै, गेलो हते अल्लू उखाड़ै लए, ठीक छै? आ जल्दी ई धरि देबै, अल्लू उखाड़ि देबै अपनो सब छै। तब हमे नहि जेबै अल्लू तल्लू उखाड़ै, हम अल्लू उखाड़ै नहि लै छी, अपना गेलो करो। तोर है कहलका पर तोरा नहरुआ घुरेलियो हम तो दिमाग आरो खराब करे छौ की? नहि रह, हम तऽ पार में डंग मारि के आबि गेलो छी। चल जाबो। चलो। तो की चाहे छौ? हमरा बाबूके बात नहि मानै छी। देखिए समधी चली गेलो छै, अभी तक अइलै नहि। देखिए कम से कम रहै छै पुतहु सब घरे के नाम तऽ अच्छा रहै छै घर सब। अब बतैये यहाँ छबे निकल। हाँ देखिए नाम लेत है हाजिर भए गेलै। हम तोरा कहाँ कहियो तो बाप बात नहीं मानो। बाबा की भेल? बाबू ने देखे तो तऽ की करियै ओकरा? कतना संस्कारी पुतहु छै देखलियै? बाप रे, आबि गेलै। हाँ बाबू आबि गेलियो, प्रणाम प्रणाम। हाँ लेट करी देलखुन बाबू यहाँ, समझलो? हम कोनो भी हालत में लड़ी झगड़ी के नोन लिए देखलो। अब हमरे दोष दिए लागी। तो रहल नहीं चाहे रो। तऽ अपना ठीक नहीं करते, दारू पी के थूथ रहे। दारू जब पिए रहे हाँ। नहि करो। एकरा रे रे तो तो हमरा दारू की करना कहाँ है? पिए रे? कोट की करना है? ओ साली रंग दे देल हम न देलियो। हमरा कोट, हमरा हमरा कोट, हमरा हमरा ससुराली में यहाँ खुद साली लगा आराम मसाले से बैठलो। साली तो नहीं रहे बैठलो तो वो करे जीजाजी कोट पर यो नहीं तोरा लगे। कहम दियो हमे जेबे तोरा साथ में। ओकरा कहियन हमरा किया उंगली देखा रहल छै? एकरा कहलिए तोरा सब चीज जंडा सुखी गेलै। बेटी के सब जंडा सुखी गेलै। बेटी जो नंगटा तो 15 दिना के बाद अइला सब वहाँ जरी गेलै मकई। एकर ले हम की करतियो? गैया भैंसिया सब हमरा देखना रहे, टोटल चीज कर लिए। आ तोरा लाज नहीं लागलो जब हमे जरलो रहिए तोरा साथ हम? हमरा की कहै छै, बेटा के नहि कह पारै छै। एकरा हमरा की समझबै? ये समझदार छै आँय? अपने हमरा सब की बतैये, एकरा चलती में है सबटा गेल है। साली लगा तऽ हट है नहीं, हम केना अइतियै? यहाँ तऽ आबैये नहि चाहे। नंगटा अभी जो छत्ता नहीं छोड़ने आइले, हमरो कोट छोड़ने आबि गेलै हुने से। छोड़िए ने, कते अकेले बेन करने घूमते। अभी तऽ नहीं गेलै। लड़िए झगड़िए, आपस में ठीक नहीं है छै, परिवारे छै। आवाज दे रहे हमरा वो साली कल के आरो 10 दिन रहे। साली के नाम ले रहलो छोड़िए, हमरा छोड़िए, दुआरे देने चलिए। आपने बहुत लड़ाई करी थी आपस में। एकरा कहै एकरा हम की कहबो तो आय? तोरा बजे 10 दिन रहिए वो बाबू हमरा मार के लियो। हमे मार के लिए। अब जइयो कहियो नहीं रह। हमे जेबे करबै। जेबे करबै, जेबे करबै। वहाँ जाके ना जमी के बैठी गेलो, वक्त नहीं कर छै हमरा। हम की बैठी रहबो? हम बाबू के सामने में तो की करबै? हमरो बेइज्जती कर लो बाबू के सामने में। कहियो जल नहीं रह आबरी तो हमरा। नहीं गेलो नहीं है। नहीं गेलो नहीं है। भले नहीं दियो पौआ पिए। चली जेबै हम अपना यहाँ, पप्पा नहि छै, ओकरा साथ चली जेबै। हम बाबू के साथ में तुरंत बसाए चल कोई ना कोनो नहीं बाबू तुरंत तो बसाइए। बसेबै ने। हमरा जीवन तोरा साथ ना तो तुरंत टेंशन कहिना ले ले छो? टेंशन नहि छै, तो यहाँ बड़ा तो गलती कर छौ तो वहाँ जाके हमरो नाम लगा रहलो छै। अच्छा बाबू के हम देखी लेबै, समझलो? तो बाबू के दुनो बाप बेटा काहे ले चमचो तो सुना। हमरा सुनै बाबू के बात अब तोरा नहीं रहना छै, ठीक छै? हम तो रह बात नहीं रहा। अब तेरा साथ हम जेबे नहीं करे, भले मैं ससुर के साथ हम चल लीजिए। ए, तो तुरंत गोसाइए जा छो। तोरा बाप माय देखो कतनो बढ़िया छै, जूता देलकै, जींस देलकै, बाबू वाला भंगलका कोट फेंकी के हमरा ब्लेजर देलकै किनी। तैयो तोरा बापा हमरा बोली कहे। हमरा कहलकै बाबू भारी लंट छै, समझलहो? तो बापा के समझेबो ने। अच्छा ठीके छै, हम देखै छी नल्लू उखाड़लकै कि ने बाबू। तो यही रहो घरो। दुनो बाप बेटा तक नंबर लेल गौजो छै, बेटा के सम्हारे नहि छै, हमरा चलि गेलो छै सम्हारे। हमरा देखै छै तैयो। कना गेलो ए कनिया, कना गेलो ए? कते चिकरे रहल छी? ए पुनी दियो एकर दे। आइ काल्हि तऽ तुरते प्यास लागि जाइ। ए ना सुनो ना, प्यास के छोड़ा ना आवर। हाँ बोलिए। बैठो। की बात? से हम तऽ जे छै ने तनी गो कते दिन से पहिने जोतियो दे रहो, एना मतलब नहि जोतलो छै तऽ पूरा एकदम देह हाथ हिचै छै, समझल? हिचै छै तऽ बेटा के बोलो करिए, हमरा नहि बोलो। बेटा के नहि हमरा में शिकायत करै छै। की कहे रे? हमरा के नहि बोलो करिए, बेटा के पूछिए। और बेटा के ये तेल लगेते, हमे नहि लगेबै तेल उल। देखिए बेटा जे कहे रे ओकरा बेसी लूट ढंग छै, हैं? उस बिन कोई दिक्कत नहीं छै, समझलिए? देखिए बेटा जे छै छबे ने करले, वे बेसी नहीं समझे छै my बाप के सेवा करला से कोन पुण्य होए वाला छै। अपने तो पढ़लो लिखलो छिए, हैं? अपने सब चीज समझिए, my बाप के सेवा ही सबसे बड़ो सेवा छै। तेल तनी गो लगा देबै, ओकरा में की दिक्कत छै? हल्का सा मारि देबै इंजन में, भए गेलै। हैं? एकरा में की हो जेतै? ठीके छै, आराम करिए, लगा देबै तेल। कनिटा कुछ काम छै करी तब लगा देबै। अच्छा करी लिए काम काज जे छै थोड़ा सा करी लिए, ओकरा बाद हमरा लगा देबै देह। हाँ, लिए बैठा देलिए सुतिए। देखिए भंसिया मरी हरा ढरा जेबे कल दिन, सब धन अपने के नहीं हेतै। सेवा कपारो पर लाग जेबै। सेवा करबै हमरा तब सब अपने के नाम करी देबै, छोड़बाक कोनो लूर छै बेसी, सब चीज दए देबै अपने के। की बुझली समधिनी सब ठीक रहै ने वहाँ? सब ठीक रहे। समधि? सब ठीक रहे। समधि नहीं एलै घुरै लए, समधि नहीं जे कम से कम समधि योग लेने आइ दिए साथ में उन्हें से। अपने ने फोन करी के बोलेबै, हमे केना कर? हम कहलिए उन्हें से आबि जैतिए अपने के साथ, हम की दिक्कत रहे। बेटा के बैग ले यहाँ लादे के लूरे ने, तब मम्मी के लए के साथ। समधिनी सुनकारू कोनो तकलीफ रहे? कोनो तकलीफ नहीं रहे। खाए पिए रहे ने बढ़िया से? सब खाते पीते ना। अच्छा 10 दिनों से हम फोन करे रहिए, अपना दिनों में फोन रहे कि समधिनी के फोन लगते लगते थकी गेलिए, नहीं लागले। ओकरो रिचार्ज खत्म भए गेलै। ए रिचार्ज खत्म भए गेलै हमरा बोलिए कहाँ, हम तुरंत करी दिए रिचार्ज, हमरा बोलतिए समधिनी को दो। कने ओकरा नहि छै हम दुल्हा हमरा रिचार्ज करे। समधिनी के लिए हमरा मोबाइल में हरदम पैसा रहे, केकरा दुल्हा छै? हमे जब छबे कर लिए त वहाँ कोई जरूरी छै समधी से करवा लेते रिचार्ज। हां समधिनी का हमरा पूरा ख्याल रखू, ठीक? कुछ हेतै तकलीफ। जितना दोसरा ख्याल रखै ओकरा अपने यहाँ कनियन के ढेर ख्याल रखै छी। भूल तेरा तेरा। बहुत पेचियल छै बुढ़वा, पुतहु देखते ओकरा बरगद कन गोर दुखा लागलै। अगले छी बात कहै पड़तै हमरा रजबा के, बहुत बुढ़वा लागै छै, खराब छै बाप रे। बतबो बाबू केतनो खोचर छै, कहलकै कि अल्लू उखड़ै वाला छै, अभी तक अल्लू बैठलो नहि रहतियै इन्हीं ससुरारी में 10 दिन तक केतनो मजा आयत। ई ससुरारी में चिकन चले रहे। तो की अल्लू खेत जोगिर छै बरगद कन? की होलै भैया? वहाँ देख ना घरों में। अब घर हम की देखबै, अभी ससुरारी से अयले छियै हमे। हाँ। बाबू कहलकै अल्लू गड़बड़ा गेलो छै, अल्लू कतना बढ़िया बैठलो छै एते। ओ बरगद, तोरा बाबू कत्ता दोगला छै तोरा छौ पता? तोरा कनियन से गोर जतवा रहल छौ। गोर जतवा रहलो छै। हमे अभी तुरंत देखि गेलियै रे बरगद। ओ बाबू वही लेके वहाँ फोन करे रे, जल्दी आ जल्दी आ। अभी हम पूछल छियै। बच्चा हवा।